जखन चूड़ा दहीके प्रसङ्ग अबैत अछि तऽ मिथिला एहिसँ दूर नहि भऽ सकैत अछि। मिथिलाक परम्परागत भोजनमे चूड़ा दही मुख्य रूपसँ अबैत अछि। चूड़ा तऽ बुझिए गेलहुँ, दही सेहो नहि बुझऽवला एहिठाम बहुत कमे हैत। ओना दहीके फायदाके विषयमे सेहो हमसभ बात करै छी। दहीमे अत्यधिक रूपसँ प्रोटीन आ कैल्शियमक सङ्गहि प्रोबायोटिक्स पाओल जाइत अछि। प्रोबायोटिक्ससँ शरीरमे बढ़िआँ बैक्टीरिया उत्पादन करऽके मदति करैत अछि। एहिसँ पेट भीतर रहल खायवला चीज सबमे प्रायोबोटिक परिणत करैत अछि, जाहिसँ शरीरमे नहि बढ़िआँ बैक्टीरिया वा ई कही जे जे हमरा सबके क्षति करैत अछि शरीरके से सब निष्क्रिय होइत अछि। पाचन प्रणालीके सही आओर स्वस्थ राखऽमे दहीके महत्वपूर्ण भूमिका रहल पोषणविद सब कहै छथि। शरीरमे बढ़िआँ आओर नहि बढ़िआँ दुनू तरहक बैक्टीरिया रहैत अछि। नहि बढ़िआँ बैक्टीरिया सक्रिय भेलापर रोग प्रतिरोधात्मक क्षमता कमजोर भऽ विभिन्न रोगक शिकार होबऽ सकै छी आओर ताहिमे दही नियमित सेवन कयलासँ बैक्टीरियाके सङ्ख्या बढ़ाबऽ आओर रोग प्रतिरोधात्मक क्षमता बढ़ाबऽ मदति करैत अछि। आओर दही मुख्य रूपसँ दूधसँ जनमैत अछि। दूधमे रहल जीवाणु अर्थात बैक्टीरिया उत्पादन होइत अछि आओर ओहिसँ दही बनैत अछि। दही मुख्य रूपसँ चूड़ा, रोटी, पूरी, भात सहित सङ्ग मिलाकऽ खायल जाइत अछि। दहीके सम्बन्धमे कहल जाइ छै जे बुल्गेरियासँ ई शुरू भेल अछि। बुल्गेरियामे 4000 वर्ष पूर्व जे घुमन्ते समाज छल वएह सब दही जनमाबऽके तरीकाके खोज कयलनि। ओसब अपने परिवारक सङ्ग एक दोसरके ओहिठाम घुमैत रहै छलथि आओर ओहि क्रममे दही जमाबऽके तरीका विकास कयलनि। दही जमाबऽके लेल एकटा बैक्टीरियाके आवश्यकता पड़ैत अछि। दही जमाबऽ बैक्टीरिया चाही से बुल्गेरियाके स्टामेन ग्रिगोरोव नामक वैज्ञानिक पता लगौलनि। एहिमे बुल्गेरिया हुनक नामसँ दही सङ्ग्रहालय सेहो बनौने अछि जे संसारक एकमात्र दही म्यूजियम अछि। ग्रिगोरोव स्विट्जरलैण्डक जेनेवा विश्वविद्यालयमे अध्ययन करैत छलथि। ओहि क्रममे ओ गाममे बनल एकटा दही लऽ कऽ ओहिमे अनुसन्धान कयलनि जाहिमे दही जमऽके कारण बैक्टीरिया पता लगौलनि जकर नाम लैक्टोबैसिलस बुल्गेरियस नामाकरण कयल गेल।